हो मेरे पिया गए परदेश, किया था वो तो से टेलीफोन कि उनकी याद सताती है। चौरा पट्टी वाली ये, ये चौरा पट्टी वाली, ये चौरा पट्टी वाली ये, ये चौरा पट्टी वाली, छतरपुर वाली ये। हाँ। की बात किया त कसो किया त ये गुरु वाला सर आबै है ये। ये गुरु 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 वाला सर कत से आबै है? एने सब छै, एने सब। गुरु वाला सर एमर से केहन आदमी के कत गेलै उ? सीधे हेल के लाग तो बल गेल उमकत भागैया सरिया के बगैर देह पर देने थौआ कोने चलि गेल। पकड़ा जेतै तऽ ओकरा हम की नहि तऽ साफ कऽ देबै। कोनो दया नहि रहल, सीधे लमकैत चलि गेल। बाप रे भाई, हम देखलहुँ हन सौंसे डाँड़मे चोट लगा देलक हन। बाप रे बाप, बेटवा दाई सब, बेटवा कौकी सब कहियो नहि अथी होइ छै। सबको पता था कि आज ग्रुप वाला सर आने वाला है किस्ती वसूलने के लिए, आ एक भी औरत घर पे नहीं है, हैं? लगता है पूरा गांव टोला मोहल्ला खाली हो गया है, कोई अपने घर पे नहीं है। पता नहीं कहाँ चली गई सब के सब बोरिया बिस्तर लेके, समझ में नहीं आ रहा है, कुछ समझ में हमको नहीं आ रहा है। ओ, सॉरी अंकल, सॉरी। हमरा छौरी कहै छै रे, हैं? हम छौरी छी से कहै छै। ओह अंकल, I am sorry, गलती हो गया, गलती हो गया। गलती हो गया, बाजे के ठीक नहीं है, रिश्ता लेके चलना है। अच्छा अंकल, ये सब बात छोड़िए। हाँ, क्या बात? बोले कि गांव घर की औरत सब कहाँ चली गई? हम क्या बात क्या हुआ, हम देखे हैं कहाँ गया, कोई नहीं गया से। अरे सब हाँ। ग्रुप लोन उठा ली है, आज किस्ती भरने का टाइम है। हाँ। एक भी औरत घर पे नहीं है, न उसका बच्चा है न उसका पति है, सब के सब खाली कर दिया है घर को। अब कर दिया तो हम क्या नहीं, कहाँ गया, कोई नहीं गया, हम देखे हैं। आप तो ग्रामीण है, आपको तो पता होगा ना कि सब के सब कहाँ गई हमको है। नहीं पता है कहाँ गया नहीं गया, हम सब पूछ के जाता है। क्या करते बाप का हलवा करती है आप ग्रामीण? बाप का हलवा तो बुला रहे हैं, ये सब ले लिया, ग्रुप वाला चला रहे हैं। जाइए यहाँ पर मुझे ठठा देगा रास्ता में, जाइए ना पहले। बाप रे बाप, एजेंट बनता है, एगो बल्कि जानकार नहीं रहता है कौन ग्रुप लिया है नहीं लिया, और दूसरा से पूछ पूछ के काम कर रहा है। सरकार के मुझे ठके रहा। गुरु वाला सर ले की होते नहीं होते से नहीं जाने। ये मनसा कहाँ है, ये कहाँ गेलु? जल्दी उठा ना। घोड़ा देख के या तू पगला गेल हन? अरे कथी पगला गेली हन? तऽ कैसे दिन में जगा देला? की भेलै गे, की भेलै? गुरु वाला सर ले, गुरु वाला सर, गुरु वाला सर ले। हां, अरे घुसला से कुछ नहीं होते, बाहर निकलो ना। एना एना में तऽ कान थोड़ चाप देबा तू हमरा। चौकी में ओकरा नहीं देखेतै, आय ना देखबै तै। आब की करबिही? आब की एक काम करू, हमरा एक कोठी में घुसा दो, हमरा घुसा दो कोठी में। के हम- हमरा नाम पर हम की करब? आ चार पर चढ़ जाब। आय, नहीं कोठी में बुझियौ। देख लेते, कोठी में होना के मर जाब, चार पर देख लेते। की करू, की करू आब? ओना के तोरा कहै छलियै जे ग्रुप नहि उठायल कर, आँय? आ जाना फौज में पले दुनू आदमी के ना उठा लिए त तरुआ भुजवा खाय में त बड मन लागल। अकेला हम, अकेला हम खा गेलियै, अकेला हम खा गेलियै। दुनू साँझ मीट मछली खाय छला हन, तखन बड नीक लगल। आय अखन एकोटा रुपया नहीं। हाँ, सब हम मछली माछ खा गेलियौ। आँय आइ जे ग्रुप नहीं भरबै तो सबके सामने हमरा बेइज्जती करते, खूब गारि बात सुनेते। की करू आइ गारि बात बेइज्जती, बेइज्जती से बच के खातिर की करू, की करू? ये तऽ कोनो उपाय आइडिया करबिही। हायो, चलो हमर नैहर। अहाँ के नैहर? हमर नैहर। ठीके कहलियै, ठीके ओतऽ कहलियै। तक तो सर नहीं जेतै आ कोई बुझबो नहीं करतै, ताहि दुआरे हमर नैहर चलू। ओतऽ चलू। हम तऽ कहै छी जल्दी चलू ना। ओतऽ चलू। मन से अंताइ चिल्लाउ ना। नैहर जेबै तऽ हम बचि जेबै, नैहर तक तऽ हमर सर नहीं हेतै ना। हाँ, ओतऽ केना हेतै ग्रुप माना? ओकरा की पता कि हम नैहर में छियै? झाँसि ना हम नैहर चलि जाइ छी आ ओतै 2 4 6 महीना बिता देबै। मन से सही शर्ट कतऽ से पहिरऽ लगलै? शर्ट जल्दी चलू ना। चलू ना यै। आ, दिन में दी काम कऽ दैया जाइ छलहुँ माल के पानि पीबै लए आ से गिरा देलक हँ। आ नौनी भऽ गेल छै देखे नहि चलल होइ छै देखे नहि बाप रे एहन हम देखलहुँ हँ हर जगह में के नाम कहिते आइ आइ कोन जतरा हमर भऽ गेलै से नहि कहि तीन जगह आइ हम गिरलहुँ हँ रमैक रमैक के चलैया बाप रे बाप एहन नहि देखलहुँ हन महिला सबके दाइ केना केना के अहाँ सब आबि गेलियै हमरा तऽ अचरज लागल छल कऽ पाहुन तलिए में अहाँ पुरनके साड़ी पहन के हैं भौजी अचानक अहाँ से मिलऽ के मन भेलै ना हाँ। तें दुआरे आबि गेलै किया हम नहि आबि सकै छी से अरे किएक नहि एक बेर फोन कऽ देतियै रहए तऽ की भऽ जाइत रहए तें हम पुछलहुँ अहाँ से बस ओनाहिते एलियै हन कहलियै आब कनि दिन जाइ छी भौजाइये के साथ में रहब ओते दुनू प्राणी नीक लगतै अरे रहे ला कोनो दिक्कत नहीं छै जहिया तक रहे के मन हो तहिया तक रहू दुनू प्राणी खाओ पीऊ लेकिन एगो बात है कनी हमर देह गज्जी ऑपरेशन करे ले छी कनी कामे धंधा के टेंशन नहीं आरो कोनो चीज के टेंशन नहीं कोई बात नहीं भौजी ओहि ला कनिको दिक्कत नहीं करू ओ हम दुनू प्राणी कऽ धऽ कऽ खिएबै खिएबै अहूँ के हाँ, हाँ। खाली बसरते देखै दुनू छियै प्राणी एते पर रहबै हम सब तीन दिन। हम सब तब तक रहबै तऽ जब तक कोई मीटिंग केना होइ है नहीं होइ से पता नहीं लागि जाए हमरा सबके दाय हम अहाँ के बात नहीं बुझलहुँ मतलब एगो मीटिंग छै की हमरा के गांव में अच्छा हाँ वो इंदिरा आवास सब नहीं मिले हा हाँ, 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 हाँ। ओहि सबके मीटिंग ओहि के बारे में बुझ क तब जेबै किया कि की ओ। केना होतै नहीं होतै केकरा बारे में की बजलै सर आ। नहीं बजलै तै के अच्छा बाद। कोनो बात नहीं ओहि ला कोनो टेंशन नहीं करू पाहुन मीटिंग झीटिंग होते होते रहते काम धंधा होते रहते बस खाली अहाँ सब रहू आराम से तें दुआरे नहि एलहुँ हँ हाँ अरे भात लेबा नौ दिन भऽ गेल रहै हाँ, आइयो। खावा गाल फुलाओ आब ने भात लिए क्या दाय हाँ भौजी कहलहुँ कि मेहमान के देखियो केना की है कनी हम आराम कऽ लै छी अच्छा ठीक छै जा जा कुछ लेबै यै नहि ये भऽ गेलै केना केना खा रहली हन पेट भरि गेल अच्छा कोई बात नहीं ओहि कोनो दिक्कत नहीं के जब दिन मन होय दिन अतऽ रहबै दुनू प्राणी से कम तऽ से कम एतऽ ओतऽ पर कोनो टेंशन नहि कोनो टेंशन नहीं ग्रुप वाला आता तो नहीं आता है ना आय घर पर रहते तो चले चले टॉर्चर करेगा ग्रुप वाला सर आय कि पैसा दीजिए महीना लग गया है लेकिन जे बात है 3 महीना पहले तो पैसा नहीं देने छियै यौ आ यो महीना आने कि 4 महीना भऽ जेतै आय कोई बात नहीं जब तक भऽ पैतै तब तक कतऽ हम रहबै हाँ अपन ग्रुप वाला अयतै आ घुमि घुमि के जेतै हमरा से कोन मतलब है जेहन बात होतै ओहि हिसाब से कयल जेतै हाँ ग्रुप भराब या नहीं भराब हमरा कोनो मतलब नहीं जब मैं तो रास्ते से जा रहा था सिटी की रे काका रे बाजे के ठीक नहीं छै की रे काका नहीं नहीं कहले की हो काका चक्का की खै नहीं खा छा हाँ रे हाँ कनी देबा जो हट सारा आदमी तर तोहर बाबू छलो ने से हमरा बे के बाबा बाबा कहै छलो आ तू खैनी मांगे आ जा गुस्सा गेल हैं गुस्सा वाला कामे करै छी तू अच्छा सुना खैनी देबा कनी सलाह दहक त हट बाप के आलू के नशाबाज करे जा बीड़िया हमरा पिए जा के एहने ने बे के गुंडा बने जाओ चक्का सब चढ़वा चक्का सब नहीं समझे सलाह दहक ना के दियो तो सलाह रे बीड़ी पिए के है बीड़ी पिए छै औकात नहीं छौ सलाह राखै के अरे खत्म भ गेलै छोरा सब गांजा पी तोहर गेलौ, बाबू आमे तऽ काठी के खत्म भ गेलै मानिते नहि रहै छलो हमरा से बाबा बाबा कहै छला से तऽ लाज होइ छलो आ तोरा केना हिम्मत होइ छलो ओ तऽ हमर बाबू ने कहै छला तऽ हम तऽ कहै छै ने ठूठे पकड़ बाइ के फेंक देबो भाई देबाक तऽ दा हाँ, सुने अब अगली बार से हमरो नामे मनसुख का धोती खोल देबा हम अरे मुर्दा फेंक देबा हम ई की बाजै छी रे काका ने काका ने काका काका बाबा नहि तऽ इएह सब करै छी रे गांजा सब आ दारू सब पियै छी रे की भऽ गेलै है की भऽ गेलै गुंडागर्दी करै छी लाउ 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 आ निसंदेह हे आइ दिन से ने हमरा उचा का करिया कोनो चीज ओतऽ काका हाँ पैसा तो बहुत सारा छिटा गया है इस गांव में अब वो सलाएगा कैसे कोनो ने कोनो दिमाग लगाना पड़ेगा हैं सब के सब पैसा लेकर भाग गया है मेरा तो कंपनी बंद हो जाएगा एक्सक्यूज मी हेलो भाई साहब आप इसी गांव से हैं नहीं विलेज से अरे मेरे कहने का मतलब आप इसी गांव के हैं हाँ भैया हम एक यह गांव के छियै थोड़ा की इधर गाँव में? सुनिए ना सुनिए ना इधर खड़ा होइए ना खड़ा होइए बोले कि हम ग्रुप वाला सर हैं गुड़ वाले सर दे रहे हैं गुड़ कितना कैसे किलो दे रहे हैं ओ एक्चुअली ग्रुप वाला सर है हम ग्रुप वाला सर ओ है वो जो वो देता है पैसा जो देते हैं महिला सबको ओ। समूह लोन जो देते हैं ना वही सर है हाँ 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 बोले कि इस गांव के बारे में तो आपको पता होगा हाँ हाँ। इस गांव में सब जितने पता। लोग रहते हैं सबके बारे में पता होगा। अरे किसका घर में कितना नून तेल चलता है सब हमको मालूम रहता है। अच्छा अच्छा, सब मालूम रहता है। हाँ। एक मिनट एक मिनट एक मिनट रुकिए। बोले कि मीना कुमारी कहाँ गई है? मीना कुमारी? हाँ मीना कुमारी। वो अपने बच्चे का सिमरिया गई है मुड़न करवाने के लिए। मुड़न कराने के लिए गई है? हम्म। अच्छा ठीक है, वो मुड़न कराने गई है। उसके बाद ये बताइए, ये शिल्पी देवी कहाँ गई है? शिल्पी देवी? शिल्पी देवी? हाँ। वो नैहर गई है, वो उसका भाई का शादी था। ओ, सब पैसा उठा के कोई मुड़न कराने कोई शादी में गया है। अच्छा रेखा देवी कहाँ है? रेखा को मैंने अभी तक नहीं देखा। ओ my God, यानी वो रेखा? अरे अभी के गांव के रेखा ओ देवी। वो रेखा, हमको लगा फिल्म वाली रेखा। ओ। वो कहाँ गई है? वो गई है, हाँ हाँ, वो दोनों प्राणी धान रोपने गई है। ओ my God, पैसा ही दे देती उसके बाद ना। अच्छा एक बात और बताइए, ये फोफी देवी को जानते हैं? वो कहाँ है ये बताइए हमको। फोफी देवी। फोफी देवी उर्फ ढोरबा कुमार? हाँ हाँ हाँ, पति का नाम ढोरबा कुमार है। ओ वो दोनों प्राणी बैग लेकर ससुराल गया है। हाँ? हाँ। ससुराल भाग गया? हाँ। हैया हैया, देखै छियै सुतल छै हुनका, उठू ना उठू ना जल्दी जल्दी उठू ना, उठू ना। गए मौगी गए, जनहरा गेला। हां हां, रात के लिए बिहार बिहार रे बिहार। कोन बिहार आबि रहले? अरे ग्रुप वाला सर अता आबि रहल छै। गुरु वाला आता रहले? हां। हाँ। बुझा जे तोरा क्या कल कभी बात हमरा ला सदर वाली फोन करे छले कि ग्रुप वाला सर ओतऽ जा रहल है। ग्रुप वाला के खाना मन सुखा जे है से सबने बात कर के अपना से बकरी लेने ले तो आई से वाला बात सब मन सुखा कह दे बात या हाँ, तो कि ठीक ढोलवा है। सासुर गया है। बुझियो बुझियो, आब की करबै, आब की करबै? आब की करबै? माथा से कटा देब अपना सब। आँय? इससे पहले कि ग्रुप वाला अतः पहुंचे, अपना सब अतः से निकलो निकलो। सही बात। जल्दी। से बची जल्दी निकलो। काहे लेट, काहे लेट रहै छी? पकड़ो भौजी, काहे भौजी, काहे ई मोटकी हाथ में सुतल रहे भौजी। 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 ओ कते नीक नींद आबै छलै, की बात मोटकी कहि के कहली कि हम दुनू फ्रेंड जाइ छी कैला एकाएक। हां एकाएक एकाएक कथि कहिए, कथि कहिए एकरा? आ ठनका खस गेलै हैं। हाँ, हमरा गाँव में ना कहाँ बिहार हम छलै, बारिश छलै, ओहिमे ठनका खसि पड़लै, से जाके देखबै कि केकरा घर में की भेलै, के मरलै, के पड़लै। हाँ हाँ हमरा हाँ। गाँव में दूगो बकरी चपा गेलै तोर में। जाके देखऽ पड़तै ना की भेलै नहि भेलै, केकरा की भेलै। आँय? अच्छा ठीक छै तऽ जाओ तऽ बढ़िआँ से पहुँचो, तोरा फोन करब। आ ठीक छै। ठीक है। की पता भोर लगै छै भौजी, पकड़ै छै, निकलू निकलू ना। आइए, यही सासुर है इनका। अच्छा यही। गुरु बोला सर, गुरु बोला सर, अंदर घुसो बच्चो। कहाँ गई? अरे कोई है घर पे? अपने के नहीं चिल्लू अहाँके। हाँ, मनसुख का चाहिए ढोरबा भैया के भाई। हाँ, चचा। अरे हम गुरु वाले सर हैं, आपकी ननद यहाँ पे आई थी। ओ चलि गेलखिन सासुर। चल गई? हाँ, कब? अखन गेलखिन तुरंत जस्ट। अरे ओ my God, कैसे उसको पता चला गया कि हम यहाँ पर हैं और भाग गया? की बात है बउआ, हम नहीं अहाँके बात समझलहुँ। अरे हम सर हैं, बउआ काहे बोल रहे हैं? ओ सर। गुरु वाला सर है। अच्छा। लोन उठाए हुआ है 50,000 रुपया, 3 गो किस्ती अभी तक नहीं भरा है, चौथा किस्ती लक्षी आ गया है, अभी तक 4 गो किस्ती नहीं भरा है और पैसा भरने के डर से घर छोड़ के भागा है, फिरार हुआ है। बुझियौ ये बउआ, हमरा तऽ कोनो बात पते नहीं है, हमरा कोनो बात दाइ कहबे नहीं करके केहन दिन एहन रात है, आज केहन हमर ननद आ ननदोसी है, एको रत्ती हुनका लाज शरम नहीं होय है, कोनो ग्रुप वाला सर के पाइ लऽ के आइना दरबरा करतै। बहुत परेशान कर रही है ये औरत, बहुत परेशान कर रही है, परेशान हम हो चुके हैं इस औरत से। हैं? ऐसा ऐसा लोग सब होगा, पैसा उठा के भागते फिरेगा। आ हम पुछबो केलियै बउआ ये अचानक आबि गेलहुँ तऽ कहलकै कि हमरा ना अथी इंदिरा आवास अरे पैसा आपको मिलल। थोड़ी बताएगा खुल के, वो जो आपको बताएगा तो फिर प्रतिष्ठा उसका खराब हो जाएगा ना। लेकिन एगो बात है, हमर ननदोसी आ हमर ननद एक नंबर के परचट्टी से परचट्टी है, एक रति लाज शरम रहे। ए मांसो खा दी तभी सा बीड़ी पी रहा है, कुछ बोलने गए 500 रुपया आप ले लिए। अरे तब हमको क्या कह रहे हैं सर, हम तो आपको उसका ससुराल दिखा दिए ना। तो आप भैया हमको का। लेकर आए, इसको सूचना भी दे दिए कि हमको आने से पहले वो फरार हो अरे गई। वाह, अरे हम क्या सूचना देंगे, हम तो आपके साथ में न थे सर। तो अब उसको कहाँ ढूंढेंगे, चलिए फिर से गाँव वापस। चलो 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 चलो। खराब करके रख दिए ये। बुझल तऽ ग्रुप उठा लेलकै आ भरे के क्षमता नहि छलै तऽ नहिरा माँ के धराने खसैले छलै। आँय, नहि पाइ करै छलै तऽ लोन नहि उठैते रहे, आ कते बेसी के होइए। आय नैहरो के लोग के बेइज्जती करबलकै, अपनो गांव समाज में बेइज्जती करबै ल। एहन एहन लोग सबके कहै है परचट्टा परचट्टी सब। गुरु प्लान बहुत खराब है का एकरा खातिर हमरा की की नहीं करे पड़े है, की की नहीं करे पड़े है। अब तक लगा दे धान। जा जा जा, ई की करै छियै? आइयो। आय ई के लगाबै छियै? एकरा आइ दुआई लगा रहलियै हन। हाँ। कि जखनी गुरु वाला खोज ला एतै कि दुनू पानी यहाँ में जाके ढुक जाए। हाँ। हाँ, आ गुरु वाला एतै आ अंगना से घूम के चलि जेतै, पते नहि लगतै कि हम सब कतऽ छियै का। यौ, दिमाग तऽ अहाँ बड़ नीक लगौली, कियाकि गुरु वाला जे एबो करतै तऽ अंगना में तकतै, घर में तकतै, एहि चौकी तर में थोड़े ने तकतै कि चौकी तर में की छै नहि छै। हाँ, आ गुरु वाला पक्का एतऽ पर एबे करतै, बुझली कि ना बुझली? कियाकि अपना सबके ओतऽ जदिये नहि देखतै कि चट्टे घूमि के एतै पर डाकती एतै। एकदम सही बात कहै छियै यौ, अगर एना जे अंगना में रहबै तऽ चटाक से देख लेतै, पटाक से अपना सबसे पैसा मांगतै तऽ कहाँ से देबै? हाँ। तऽ खाना पीना खाए लेने छी, एक काम करू, बोरिया बिस्तर लऽ के चौकी तर में घुस चलू। घुसे जो, घुसे जो। रुकू, हमरा पीछा बद कुछ जाऊ। ला, ला पीछा ला कुछ है। अहाँ ये, लिया, जल्दी लिया, चलो अंदर चलो, अंदर चलो। पाद लगा, घर के पाद लगा, दवाई से ताकि पूरे घर में नहीं है। हाँ, देखो हमर घर लागल तऽ बुझते तऽ नहीं है घर है, कतौ जाल होतै। हाँ। आइए सर। चलिए। आइए। ढोरा भैया, ओ ढोरा भैया। पपी देवी। अबन हो। के दाई, के दाई, देखलियै जहिना कहली तहिना गुरु बला अंगना में चलि अयलै। की कहै छलियै अहाँ के? की कहै छलियै? चुप रहू, गुप दिमाग गेलै रहू। ना। गुप दिमाग रहू। पपी देवी। हो कतऽ छ हो? हो सर एलखिन हो, अबन हो। कहाँ गया ई फोफी देवी, कहाँ गई? की हाल छ? अरे घर तो लगा हुआ है। घर बंद है? हाँ। एहि घर में देखियौ ना भैया। इस घर में भी नहीं है। अच्छा कोई बात नहीं, पैसा जब हम देना जानते हैं तो वसूलना भी जानते हैं। ऐसा करते हैं, तुम ताला मारो घर में, ताला मारो घर में, ताला मारो। अच्छा सर। ताला मारो। सुन लिया है, घर में ताला मारे है। वएह तऽ हम सोचि आब रहल केना छी। होतै? ताला मारि देतै, कहाँ रहबै दुनू पारा? कहाँ रहबै? आय कथिया के दैया, हमरा तो कुछ नहीं पूरा है, आब तो निकल ही पड़ते बा दुनू कोई किया। आइयो। तऽ की करबै का, निकलहे पड़तै। हेलो, जेसीबी वाले बोल रहे हैं? जी जी, ढोराईपुर आइए। हाँ हाँ, एक आदमी का घर को तोड़ना है। हाँ लीजिए। हाँ हाँ, जेसीबी लेके आइए जल्दी। घर के तोड़ देतै, मस्त निकलो ना, निकलो ना, निकलो ना, निकलो तो घर के तोड़ देतै। आइए आइए। हाँ हाँ, अरे जमीन पर कब्जा करेंगे, क्या करेंगे, पैसा नहीं देगा तो कब्जा करेंगे ना। हाँ हाँ ठीक है, जल्दी लेकर आइए। साथी साथी, नहीं रख दिया बुलडोजर को, रख दिया, रख दे बुलडोजर के। अच्छा, कहाँ घुसा हुआ था बिल में? घरे में छलियै का। चूहा घुसा हुआ था बिल में? ना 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 ना, अपने घर में। रुपया उठा लिया आ छिहारा मार रही है तुम लोग, छिहारा मार रही है। तनको सारा विचार नहीं होता है तुम लोग को। पैसा लेने वक्त में पैसा उठा लेती है, जब सधाने का क्षमता नहीं रहता तो काय उठाती है? सर दऽ देबै, अगला महीना पैसा भरि देबै। वो सब हम नहीं जानते हैं, पैसा तुम लोग देगी कि नहीं हे देगी। हे, एक आध महीना के टाइम दिअ, एक आध अगला महीना के। महीना। एक दिन का, एक सेकंड का टाइम नहीं देंगे। ए, ऐसा करो, चौखट सब खोलो, चौखट खोलो, जितना भी बर्तन बासन सब उठा। चौखट खोलि लेबै, केबाड़ी आपको- खोलि लेबै, तब रहबै कतऽ दुनू परान? उसका ठिका हमने लिए हुए हैं। आ, घर तऽ खोल तऽ कुत्तो घुसि जेतै ना। कतऽ रहबै हम? जब ये तू मेरा नाम सुनी, तुमको पता था कि गुरु वाला सर आने वाला है, हैं? तो तुम घर छोड़ दी। घर से तुम फिर उसके बाद तुम नैहर गई, नैहर तक हम दोनों आदमी गए। जब नैहर गए तो वहां पर पता चला कि तुम घर पे आई हो। आ नहि नहि, हमर सरोजनी के मन खराब भऽ गेल छै, तें दुआरे गेल रहियै। ज्यादा हमको उल्लू मत बनाओ, अब हम सब समझ चुके हैं। पैसा जब हम देना जानते हैं तो वो सुनना भी जानते, वैसे नहीं इतना बड़ा कंपनी चलाते हैं। बोरा लाओ, बोरा लाओ, सर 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 सर, बोरा लाओ। सर यौ हे। सर, सर, सर सर हे, अगला महीना दऽ देबै, अगला। जा जा जा। ये भी 20-30 रुपया का हो ही जाएगा, इसको पकड़ो, बोरा पैक करो। सर 20-30 रुपया के थोड़े है यौ सब्जी, मसूरी का दालि। ये दाल भी रखिए। अरे केहन रखिए। खर्चा सब यौ राशन सब्जी पानी के सामान। भाई रखो ना। अरे हट, एक डिब्बा चना का 30 रुपया क्या कहै छै यौ? ये ए! महंगा है का 125 रुपया किलो। तुम्हारे नजर में 125 होगा, हम इसको 30 रुपया दाम लगाएंगे। आई मछली किसी का तरह- दाल के? किसी तरह हमको इसको 20 रुपया दाम। 20 रुपया मछली के दालि हाँ, के? हाँ। सबटा अहीँके चल छल हँ ना? बुझ। पकड़िए। अहीँ कहलियै ना, अहीँ कहलियै ना, अहीँ कहलियै ना सबटा बात। आँय दोगला कहीं के सीधा मार के घूस छोड़ देला है। सबटा बात सीधा मार के टुकड़ा है। ए, इसको काय मार रहे हैं? पकड़िए बर्तन सब। अरे हमर बात की तक ज्यादा बोलिए नहीं, पूरा चौखट छोड़ा कर ले जाएंगे, चौकी तक उठा के ले जाएंगे, एक भी बर्तन नहीं रहने देंगे घर में, गोर लगे। एक भी बर्तन नहीं रहने देंगे। गरीब आदमी बतास खइयौ। सर वो वो सब हम नहीं जानते हैं। आखिरी मौका दो दियो। एक भी मौका नहीं देंगे। बहुत तुम हमको परेशान किए, बहुत परेशान किए। गहना गुड़िया है तो खोल के दऽ दी ने गई। लीजिए मनसुखा जी, ऊँचा काका। कुर्सी रखिए। ऊ कान के फुला। कुर्सी रखिए, ऑफिस में बैठेंगे हम लोग, मीटिंग करेंगे ऑफिस इस पर ये बैठे। कुर्सी हो? रखिए, रखिए। यौ सब दिन लऽ के चलि जेबै तऽ फेर कान में निकालिए, कान में के निकालिए, कान में के निकालिए। छोड़ि देबै। निकालिए। तऽ कान में के निकालिए। दऽ दही कान में के, दऽ दही। नहीं। दऽ दही ना बुझा गे। नहीं निकालेगी। घर घर का सारा सामान उठावे, जल्दी कीजिए, जल्दी कीजिए। घर के सामान जल्दी लऽ निकाल, एतै जल्दी लुटा निकाल। कऽ तऽ केना करबी, तऽ केना रखिए, रहबी सारा घर? बर्तन रखिए, बर्तन रखिए। ओ बा, हम सबटे बर्तन ल जाए कथी में बना के लाइन खाइबै? कट जाएगा तो कहने लाइन रहियौ जे ग्रुप जलाएंगे। नहि ले इसको भी तऽ रखिए। लऽ लेला, छम छम कऽ लेला आ रखिए। भगना भग। सारा भोग बर्तन भोगना। रखिए, सारा रखिए। इस पर रोटी बना करके चावल, खाएंगे। आटा, रोटी बना के इस पर खाएंगे, रोटी बना के खाएंगे, नहीं तो बेच लेंगे किसी हाथ। यौ सरकार, सोना दइए रहल छी ने, तऽ ई सब किया हँसैत अरे रहल छी? एगो ग्रुप रहेगा तब ना, एगो किस्ती रहेगा तब ना। यहाँ चार चार किस्ती है, दिमाग खराब चार करता बजे है। कथी 20 रुपया के सामान है ई? लाओ कितना भी सामान हो और एक गला में से निकालो। ये क्या हाथ में क्या है चांदी का? इसको निकाल, इसको निकाल। ना। दऽ दियौ। निकालो। ना, दऽ दियौ ना, की करबै? फेर अहाँके खरीद देब, खाली सएह के जिंदगी ए, रहै उधर चाही। का घुसा रहे? रखो, रखो। और क्या सब है? और कुछ है? अब उधर नहीं कुछ है, उधर नहीं कुछ है। चले है मनसुखा जी। सर। गाड़ी हम भेजा देते हैं। बर्बाद हाँ, सर। सारा सामान गाड़ी पे लोड कर देना। हाँ, सर। मेरे ऑफिस पे पहुंचा देना जहाँ पे मेरा ऑफिस है। 1000 रुपया दीजिए ना। अरे देंगे तो क्या घबराते हैं? यौ ठीक है, अहाँके तऽ चलते। सोना देबे करब बर्बाद तऽ आब भऽ कथी गेली, कहै हम छियै? बर्बाद भऽ गेली। अरे उससे थोड़ी पूरा होगा, चार गो बुझा। किस्ती है। चलिए। की की दुर्मतिया लागल जे हम ग्रुप उठेली। आ ग्रुप लोन के चक्कर में घर के सारा सामान हमर चलि गेल। अहाँ सब की मुंह तकै छियै? आय अब कानून तऽ की करू? लट लट कऽ छम छम कऽ हम ग्रुप उठा लेलियै, ग्रुप वाला पैसा लगा चार मार कऽ लेला। भरे के औकात हमरा छेबे नहि छै तऽ इएह ने करतै, घर में ताले ने मारतै। लेकिन अपने सबके कहै छी, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अपने सब नहि करब। ग्रुप होय है तऽ कोनो मर इमरजेंसी में उठाउ, ये नहीं कि ग्रुप वाला पैसा उठा के छहर महर कऽ लू आ फेर बाद में भरऽ के टाइम एतै तऽ एहन हमरे जकाँ नैहर सासुर करैत रहू। एहन गलती कखनो नहि करब, नहि तऽ हमरे जकाँ हाल होत जे हमरा भेल छल हन।